तऽ अखन जाइ छी जवारी खाय लए। हमरा सबके जवारीके नोत आयल यऽ, तऽ चलू बनल रहिके छै वीडियोमे। छौड़ा सब इंतजार करैया, साइकिलसँ जेबै। अहाँ सबके कहने रहौं साइकिलसँ जेबै जवारी खाय लए, तऽ देखियौ छौड़ा सब इंतजार करै छै। जवारी खायके जोगाड़मे सब हवा दऽ रहल यऽ, साइकिलमे सब तैयार यऽ, सबके साइकिल लगेमे यऽ टिलाठेमे, ताहि दुआरे सब साइकिलेसँ प्लान बनेने छियै। तऽ चलू बनल रहिके छै ब्लॉगमे। तऽ सब गोटा निकलि चुकल छी जवारीके सफरमे आओर देखैत हेबै पैसा कतेक। तऽ पहुँचै छी आगू, बीच बीचमे देखबै छी अहाँ सबके। और हमसब टिलाठमे प्रवेश कए गेलहुँ हँ। चलू तऽ आब जवारी होके और बढ़ै छी। आ रोडमे बढ़िआँ पार्किंग लागल यऽ रोडके साइडमे। चलू हमहूँ सब साइकिल लगबै छी। सब साइकिल लगा रहल यऽ, लफड़ा यऽ, हम कतऽ लगायब, हम कतऽ लगायब। और पहुँच गेलहुँ हँ, देखबै छी अहाँ सबके। देखै छी पसीना, ई साइकिल चला के लिए तैं भेलै हँ। टाइम छै, कनि विलम्ब छै, एक तोड़ भए रहल छै। सबगोटा बैसल छियै, हलुआइके व्यवस्था एम्हरे यऽ। जाइ छी ऊपर सीढ़ीसँ। हमरा सबके जगह मिल गेल यऽ, बैसल छी अहाँ। की अमन जी, पंखामे छै ने? बहुत बढ़िया पंखा लागल यऽ, पूरा हवा मिल रहल छै। तऽ चलू आब पत्ता तत्ता मिलै छै तऽ की चाचा जी? हवा उड़िए नहि जाइ छै, देखै छियै ने? हँ, उड़िए नहि यऽ, लेकिन फील बढ़िआँ यऽ, व्यवस्था सब पर ठीक। हँ, व्यवस्था ठीक। हँ, ठीक। एते खाइ छै सब। हँ, आन जिलाके लोक सब देखै छियै तऽ हार्ट फेल भऽ जाइ छै ने। हँ, मिथिलाञ्चलके अलगे छै खेनाहार सब, ताहिमे रसगुल्ला। दरभंगामे हम 2-3 टा बहुत रसगुल्ला दऽ दै 4 पीस, बस घोड़ा। आब फेर पूछले पूछबो नहि करे। लोग तऽ भुगले। और अपना मिथिलांचल में से नहीं है। अपना मिथिलांचल में जे पूरा नहियो कनि लियौ ने, कनि लियौ ने, कनि लियौ। गर्दन में ठेल दै छै, खा जते खेबा खा। और चाचा जी कहलक अपना मिथिलांचल में से नहीं होइ छै, रसगुल्ला ठैस के खुआबै छै। और आन जिला में मतलब 1-2 बेर देलक और भए गेल, लेकिन मिथिलांचल के भोज अलगे माहौल छै, माहौल बना दै छै। पत्ता और गिलास मिलल है और बेरा बेरी तऽ नहि देखायब, तऽ सब आइटम एके बेर देखा देलहुँ अहाँ सबके। सब आइटम पड़ि गेल यऽ। केओ केओ चिन्हते आब हमरे पार्टनर यऽ। और एतऽ सब्जी बाँटि रहल यऽ, हमरा खुआ रहल यऽ सब्जी बाँटि बाँटि। ओना भोजमे कतहु कतहु पार्टनर सब मिलै छै, जबरदस्ती खुआबैत रहल। दही बड़ा मिलल हँ पूरी सब्जीके बाद, खा रहल छी। बढ़िआँ यऽ टेस्ट, मिठाई सब बढ़िआँ बढ़िआँ यऽ। आब ओते तऽ बेरा बेरी नहि देखायब, आब एक एकटा धीरे धीरे आबै छै, नहि देखा पाबै छी। और हमर सबक मेन खाना यऽ मिठाईमे रसगुल्ला, ताहि दुआरे रसगुल्ला पर जोर देब। की अमन बाबू, अपना सबके की छै जोर देनाइ मिठाईमे? दियौ जोर। आब अंकु बाबू के पात खाली कऽ देलक, हाथ हटाबियौ तऽ। दियौ ने, दियौ ने, ए खेनहार छै, दियौ ने, दियौ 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 दियौ, 4-5 टा दियौ। हँ, ओकर दियौ। कहने रहौ ने मिथिलाञ्चलमे भइए जाइ छै जोर जबरदस्ती, देखलियै ने मिठाई कते जोर जबरदस्ती भए गेलै। सदबैमे लागल छी। भोजके अन्तिम भऽ गेल दही, तऽ दही भऽ गेल तऽ भोजके अन्तिम भऽ गेल। पानके व्यवस्था सेहो छै। जवारी हमसब खा कऽ निकललहुँ, देखियौ जाम कते लागल छै। जवारीके तऽ फुल एन्जॉय लए रहल यऽ सब जाममे फँसि कऽ। जवारी खा कऽ एलहुँ, पुनः अपना साइकिल लऽ निकलै छी। बड़ी भारी जाम लागि गेल यऽ, हमर पाछाँ देखैत हेबै। भोज खा कऽ जा रहल छी बड़ी आनन्दितसँ। अन्धेरा भऽ गेल यऽ, किछो देखाइत नहि हैत हमरा सिवा। पाछूमे साइकिल शहर आबि रहल यऽ। आरामसँ खेलहुँ, सब चीज बड़ी मस्त रहए और मिलै छी इजोतमे। बढ़िआँ रहै, मतलब साइकिल चला कऽ तऽ आधा पहुँचिए गेल की बुझियौ, लेकिन बहुत बढ़िआँ रहए भोज, कोनो शिकायत नहि। सुपारियो देलक हँ, देखबै छी अहाँ सबके सुपारी। तऽ अहाँ सबके कहने रहौ सुपारियो देलकै, सुपारी देलक हँ। और मिलै छी अगला ब्लॉगमे, और अहाँ सब जरूर ओहि वीडियोमे प्यार सपोर्ट बनेबै, हमरा विश्वास यऽ अहाँ सब पर। तऽ सबगोटाके केहन लगलै वीडियो जरूर कमेंट करब।